ग्रुपो लोन वाला जो काम है ना, बड़ा मगजमारी का काम है। आय पैसा एक बार में दे देते हैं आ लेने वक्त में महीने महीने, हफ्ते हफ्ते, पंद्रह पंद्रह दौड़ना पड़ता है। आय आ महिलो सब ऐसा ऐसा हो गई है कि पैसा उठा करके आगुदी मार के रह जाती है, कोई देने का नाम ही नहीं लेती है। लिलिया देवी है के? अरे कौन रहेगा, ग्रुप वाला सर है। ओहो सर यो, प्रणाम प्रणाम। पैसा दीजिए। ओ पैसा, हाँ पैसा तो और ये न छियै। हे लियो, देखियो ठीक छै ना? और इसमें कमे पैसा है, और पैसा दीजिए। कम कहाँ छै सर? पूरा पैसा कहाँ है इसमें? पूरे तऽ छै, सब गिन के रखने रहियै। कते अहाँके लागत ई महीनामे? कितना लगेगा, कितना पैसा आप दिए हैं? 1222 रुपया। 1200 नहीं, 1722 रुपया लगता है। 500 रुपया और दीजिए। हैं? हर महीना में आप कम देते हैं, क्या बात है? सर यौ नहीं छै अखनी। नहीं छै, पैसा दीजिए। जहाँ से होगा तहाँ से दीजिए। क्या धर्मशाला उठ समझ रखे? ग्रुप ला उठा के गुप्ती मार देते हैं। वो बात नहीं है सर, हम सोचलिए इतने लगते। हम कुछ नहीं देते, पैसा दीजिए। हर महीना में 150 200 400 कम देता है, क्या समझ रखिए आप? अभी नहीं है, दे अगली पैसा बार दीजिए। इडियट, बदतमीज, नॉनसेंस, खिलौना समझ रखा है ग्रुप लोन को, खिलौना। उठा लेता है पैसा आ खा पी के खत्म कर लेता है, पचा देता है। तनको दिमाग नहीं सबको काम करता है। कितना टाइम लगा रही है? सर यो नहीं छै पैसा, बुझलियै? अरे पैसा दीजिए ना, काहे दिमाग खराब करती है आप? सर अगर कमे भ गेल अगली बार भरि देबै तऽ अहाँ एते वो सब हम नहीं जानते, दीजिए पैसा भी, जमा कीजिए। जमा क्या समझ रखी जमा है? कीजिए। से कमा के रख दिया है। अरे खबरदार, से पर मत जाइए। हाँ तो पैसा ठीक है? दीजिए। और लोग भरता है कम पैसा तो आप कुछ आप लोग नहीं का बोलते। गारंटी लिए है, आप लोग का गारंटी लिए है तुम। गारंटी लिए। पैसा भरिए चुपचाप। बोल रहे हैं ना, चलिए हम जुगाड़ करके आते हैं। अभी रहिएगा ना पूरा पूरा दिन पैसा रहिएगा ना। लेकर आइए विप्ति देवी के यहाँ, नहीं तो छोड़ेंगे नहीं, घर में ताला मार देंगे। हाँ, नहीं तो हाँ, छोड़ेंगे हाँ। नहीं हम। वहाँ के पोता आँय हमर पैसा कम भऽ जाय तऽ एते हमरा बात सुनेलक। आ ओ विप्ति जे छै आँय हमेशा कम पैसा दैत रहै तऽ ओकरा कुछो ने हल्लो मल्लो करै। कोई बात नहीं, हमहूँ एकरा बड़ा नीकसँ मजा चिखेबै। ये हाँ हम तऽ अहाँ से बड़ खुश रहै छी। रहमे किया ने बजर पारुआ रे, करम तऽ हमर जरल यऽ जे तो हमरा कपार में सटले। सौंसे सौंसे हम अहाँके माता के एगो एगो के लीक पुट पुट कऽ के मारि देबै। हाँ, मारू हट। हे अहाँ हमरा एना किया कहै छी? हम तऽ हमरा से प्यार नहि करै छियै। हाँ हाँ बहुते करै छी। हटू ने, हमरा तैयार हुआ दिया नीक से। लाउ ना, लाउ ना। नहीं, नहीं। हम कऽ दै छी। नहीं नहीं। हटू ने, हमरा करऽ दिया नहीं यौ। लाउ ना, लाउ ना। हे अहाँके केश कते सुन्दर है। हे भगिया तू तऽ हमरा और देख के जानने रही छ जखन तखन। छोड़ू ना, लाउ ना, हमरा तैयार हुआ दिया ने नीक से। जा जा जा, जा। बाप रे बा, हे भगवान, देखियो देखियो ये रे साले, तोहर बाबू का छौ, तोहर का छौ? हाँ तऽ जा, बहू के सेवा करबै तब ना मेवा भेटतै। हाँ, एहन मेवा भेटतौ ना जे एक दिन चटैत रहिया, चटैत रहिया, कनैत रहिया। हे बहू पर ध्यान दे, बहू पर ध्यान दे, नहीं तो एहन नहीं हो कि बहू हाथ से निकल जाओ। ए केहन बात करै छ? हमर ओहन घरवाली नहीं है, हमरा से बहुत प्यार करे है, जे जे कहै से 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 करे है बाबू, हमरा बड़ माने है, है कि नहीं? तोहर सब बात देखै। एक तो लाल बकहा जनमा के धैने छथि आँय, जे घेगियो बतियो जाइत ने तऽ बेटा के मुँह में हेका चलि दितनि रहै तऽ। ए आँय, आ ऊपर से शान देखबै। हाँ, शान नहीं देखबै शान छियै, देखबै शान नहीं देखबै तऽ। छियै। हाँ, कहलकै बकलेल बेटा के पढ़ल लिखल सही दुआरे करा देलियै जेकरा नीक जकाँ रखबो मनुख बने। नहि, ओकरा कथी हम गदहा बनेली? हाँ, आ गदहा जे बनेली। आ जे आइ काल्हि देखै छियै ने तोरा छहरमे हर, हाँ हमरा तब कनी कनी शक भऽ रहल अछि, शक भऽ रहल अछि। ओहिना हेतै। बाबू ओहिना हमरा होइत बहू रहतै के बारे में अखन कुछ का नहीं कह। हाँ, हाँ। हमर बहू लबर सुनली लबर है। करला, लबर लबर करला, घर में घर घुसना खाले घुसल रहल छै। जे घर घुसना खाले घुसल माथा के कर हे जहिया किछु हेतौ ना तऽ माथ पर हाथ आ कऽ कनैत रही, तो नहीं कनैत कनिया रही। हो। तो नहीं कनिया हो। छोड़ो ना, हैं? हाँ, चल। सब सुनरा सुनरा सुनरी है, आ सब बनरा बनरी है। हमर बहू कितने सुनरी है। बाप रे बाप। अच्छा, कथी ला ना बेप्ती देवी, बेप्ती देवी। होट न सर जा सर। तुम्हारा सिया है, तुम्हारा सिया है, देखेगा तो क्या कहेगा? कोई बात नहीं सर, सिया बाजार पर हमर केहन छै से अहाँके नहीं पता है हैं? से तो साफे बुद्धू बकलेल है। की कहूँ सर, हमरा तऽ करम में आगि लागल रहे, करम हमर जरल रहे, जे ओहन से हमरा हाथ लागले, बुझलियै? हाँ। ओ तऽ बुझियौ कि जे अहाँके देख कऽ ना ये केहन लागे है कर देखियो तो। बड्ड नीक, इधर बड्ड सुनो नीक। ना, इसको रखो, इसको रखो। हाँ, हाँ, हमर लगा दीजिए ना, अहाँ कते सुंदर लगा लेलियै। सुनो ना, हे एक्सक्यूज मी, सुनो, ये लो 20 रुपया, ठीक है? चॉकलेट और हाँ, बिस्कुट पालिए खा पालिए लो। पालिए पालिए, इला इला। ला ला नाम ना हमरा दिल के 20 रुपया, हम तऽ जाइ छियै भूजा सुनो ना, खेबै। भुजा खाना, चॉकलेट खाना, बिस्कुट खाना, ठीक है? जो वो मन करे वो खाना, लेकिन 2-3 घंटा तुम घर पे नहीं आना, ठीक है? नहीं, हम तऽ चौके पर रहबै। वहीं पे जाइ रहना। छियै। हाँ, जा जा। हे, जाइ छी। हाँ, जा। हमरा बिस्कुट दे के, हमरा पैसा दे के हाँ, जा। बिस्कुट खेबै। जाओ ना, जाओ ना। नाम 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 नाम। अरे जाओ बड़ ना। सुंदर, बड़ सुंदर, अहाँ बड़ नीक लागै छी। हाँ, जाओ। जाओ जाओ। जाओ जाओ जाओ। ए, हम आहो ना लेब, आहो ना लेब। हम सब नहीं खाएंगे, तुम खा लेना, जाओ। अच्छा अच्छा अच्छा। जाओ। जाओ। ओ my God. Sir, हाँ। अब तो आपको पता चल गया ना जो हम कितना दर्द झेलते हैं इस घर में, कितना टेंशन में रहते हैं। हमरा माँ बाप को लगता है हेजा अभी निकल गया है, फोन कर रहा है, करने दीजिए, ऐसे बजते रहेगा। छोड़िए ना, अच्छा खासा मूड को काहे बिगाड़ रहे हैं। आइए ना, तो बैठते हैं इधर, आइए ना। आह, क्या कहे सर। हाँ। बोले कि चाय बनाए? चाय क्या, तुम्हारे हाथ का तो कॉफी भी चलेगा। और महिला सब जो पैसा नहीं देती है, हाँ। तो बहुत लड़ते हैं, बहुत झगड़ते हैं, लेकिन तुम तो पैसा भी नहीं दोगी ना, तुम्हारे लिए सब माफ है, क्योंकि हम आपकी जान है ना। सैया के जोगावल ई धनमा धुआं कैले बा, सैया के जोगावल ई धनमा धुआं कैले बा, त खोदी खोदी ढोरी के सरवा कुआं कैले बा, त खोदी खोदी ढोरी के देव जा देवरा का सरवा कुआं कैले बा। गुरु वाला सर कुआं कैले बा। हाँ। सर। हाँ। एक बात बता। बताइए ना। आपको ना नहीं देखते हैं ना तो मुझे मन नहीं लगता। अच्छा। तुझे ना देखो तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं तो मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं तो मुझे प्यार हुआ तो नहीं है। दैया के दैया, तभी तो ई सर उछले है 4 हाथ हैं। हमर पैसा कम पड़ गए तो हमरा पर ढिमकी डरा के लैया, आ ई मोगिया संग एकदम चोच में चोच लड़ रहे। आ ये तो मोगिया तोरा हम बुझबै छियो। जान ओ मेरी जान, जान ओ मेरी जान, तेरे सीने में मेरा दिल धर के, मेरे सीने में तेरा दिल, अलग अलग अब जीना है मुश्किल, मरना है आसान, जान ओ मेरी जान। देखिए वो सब बात हम नहीं सुनेंगे, पैसा दीजिए, ग्रुप का पूरा पैसा दीजिए, वो सब हम कुछ नहीं जानते हैं, कुछ नहीं जानते हैं। सर दीजिए पैसा, जमा कीजिए। लियो 500 हाँ। रुपया जोगाड़ करके लाभ लियो, भ गेल ना? हाँ हाँ। अब कोनो दिक्कत नहीं बहुत ना? जल्दी आप आ गए, थोड़ा टाइम ले लगा के आते ना। हाँ, जब बगले से ल लिये पड़ोसी से। दीजिए अभी पैसा दीजिए। सर दे बहाना कुछ नहीं समझेंगे, पैसा जमा कीजिए। ग्रुप देना जानते हैं तो वो सुनना भी जानती है। पैसा दीजिए, दीजिए पैसा। खेलरा खेलरी कहीं के आइए तो जाइ छियै ओकर ससुर के कहै लए। दीजिए पैसा दीजिए। क्या कहे, रंग बदलना पड़ता है गिरगिट के तरह। अगर रंग नहीं बदलेंगे तो फिर मोगी को शक हो जाता कि गुरु वाला सॉरी महिला से फंसी हुई है। साढ़े टा भगवान बेटो देलक। हाँ, तऽ बकलेल ढहलेल देलक बेटा। आँय, आ पुतोहु कने नीक केलहुँ, कहलियै पुतोहु नीक रहतै तऽ बेटोके सम्हारतै आ घरोके सम्हारतै, लेकिन एकर तऽ चालि ढालि हम किछु औरे देख रहल छियै। आँय हे भगवान, एहिसँ तऽ ओकरे जकाँ जे पुतोहु करि केने रहितहुँ तऽ कमसँ कम ओकर ख्याल रखितै ने। आ ई मौगियहबा भरि दिन ओकरामे लागल रहै छै, काका लागल रहै छै। काका आ कनिया, एतऽ अहाँ बैठ कऽ रस्सी बाँटैत रहू। हाँ। अहाँ के पुतोहु ओतऽ हाँ फूर भऽ जायत। फूर भऽ जायत? हाँ। है, कथी बजै छ, कथी फूर भऽ जायत? एना उतरू ने पहिले। आँय? उतरू ने। अहाँके बेटाके नहि सम्हरैया तऽ कथी लए घरवाली करि देलियै? नहि सम्हरैया? हाँ। है, कथी बजै छ कनिया तो? ग्रुप वाला लोन वाला यऽ ने सर, हाँ, ओकरे संग घुटुर घुटुर करैया मौगी अहाँके पुतोहु। हमर पुतोहु? हाँ। देख देखक एना हमरा पुतोहु ये बात बुझलियै जे कनि ऐसन फैशनमे रहै छै। ऐं, हमर बेटा जे छै से हमेशा मौगीके पाछाँ लागल रहै छै, कनि बकलेल बेटा हमर छै। ए? तऽ मौगी, आ लेकिन ई सब चालि हमरा पुतोहुमे नहि छै। खबरदार, नीक बात कहै छी तऽ समझि जाउ, बुझलियै? बेटाके छोड़ि कऽ भागि जायत ने तब अहाँ ढोल पीटैत रहब भरि गाममे। हम कहि देलहुँ जे जा कऽ देखू गऽ। अखन? हाँ, अखन तुरत। जल्दी जाओ। लगैया ई नाक कान कटात की? नाक कान तऽ कटा देलक यहाँ। अच्छा तू जा, तू जा, हम देखै छी। सैया जी नीचे हम ऊपर से, हम ऊपर से मजा मारब भतार, हम सुपर से मजा मारब भतार, हम सुपर से। हाँ हाँ, मारि लिअ मजा, मारि लिअ। एहिठाम कहल जाइ छै कि बकलेलहा के घरवाली पूरा गाम के भौजाइ। आँय? देखिए। है, आप ग्रुप वाला है कि कौन सी है? आँय? देखिए, हम ग्रुप वाला सर है, हम पैसा ले रहे थे। खबरदार, पैसा वसूल रहे थे। जे कहे के छै पैसा वसूल रहे थे? हाँ। है, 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 एना पैसा वसूलल जाता है? अरे मेरे आंख में कुछ पड़ गया था, यही चढ़ के मेरे आंख में से निकाल रही थी। हम सब समझता, हम सब समझता है, समझे ना? आपका जो हम कुछ दिन से लक्षण देख रहे हैं ना। देखिए देखिए कैसा आदमी है, हमको गंदा समझ रहा है, हैं? इसका सोच गलत है, हम ऐसा आदमी नहीं है। हाँ। अब ग्रुप वाला सर है। ए, कैसा आदमी हमको सब पता है। है कन्या, आ तोरा लाज नहीं होइ छा? अरे लाज नहीं होइ छा? कथी के लाज? आँय? है, जे काज घर वाला संगे करऽ के चाही से तऽ घर वाला संगे कहियो ओकरा संगे जे है ना प्रेम से गप नहीं केलहक। बेटा के मुंह कान देखने छियै? आँय, बेटा के अकल देखने छियै? जनमेबो केलियै, लोक कुत्तो पोसै छै मुंह कान देख कऽ, लेकिन हमर तऽ किस्मत जड़ल रहै जे बकलेलहा लगन हम रहि गेलियै, ओहे बहुत बड़ी बात। नहि तऽ हम तऽ साँझे ने छोड़ि कऽ हम केकरा संगे भागि गेलै तऽ कोनो ठेकाने नहि छै। ए तऽ नहि पसन्द छल तऽ बियाह किया केलक? किया हमरा बेटा के जबरदस्ती जिंदगी अहाँ बर्बाद? केलियै, जबरदस्ती ए अहाँ सब कहि केलियै। दै छै ई सब लक्षण एहिठाम नहि चलता, नहीं चलता। गुरु वाला सर के साथ भागबै नहि, भागबै तोरा सब। पैसो के जरूरत नहि पड़त। सबके जड़ यही है, छी। यही लिया के लाजो जड़ शरम नहीं छै। कथी यही है छी? सबके कथी जड़। छी? आँय, जड़ कथी है? कथी है? अभी इसका ससुर को बोला हम क्या किए हैं? बोलेंगे नहीं। पैसा लेकिन न पड़ै छै से आँय, लहर शांत रहो, शांत रहो। हम जब लोन ले लिए तऽ भरबे न करबै। तू बाजे वाला के हमरा नाम के सर के बाजे वाला के। ठीक है ठीक है, दिक्कत है तो हम जा रहे हैं। अरे दिक्कत कौन सी है? निकालिए इधर से, निकालिए। टाइम पर आप दे दीजिएगा पैसा, हम जा सर रहे हैं। सर सुनिए ना, सर सुनिए ना। बाप रे बाप रे बाप, ये ऐसा सैया ये है। हमरा तोहर जो बुझलियै? हमरा से कमा ई के गुरु तोरा वाला दै छौ। सर नहीं है तो तब से। तखन हमरा जाइ छै लहर, हमरा काहे कहै छै गे? छी यौ, छी के काका। दरबार है गे। कन्या, आँय? है तऽ कहल ना दोसर से, कहल हमरा बेटा के छोड़ कह लेबो सरहुआ। हाँ। आब कह के तोरा आर के देखा देबो। कहिए लेबो, आब कह के कहिए देखा लो। देबो। कहिए आँय? लेबो। तू देखैत रही एक दू तीन गो। है। हम से करै छी, जत्ता सनक के से। ए, तऽ लऽ जो रे से ले। लऽ जो ने से के। है, दस दिन खबरदार। लए के देखी ने। खाइ छी। कोई कथी की खबरदार? चाही टोला मोहल्ला के खराब करबै, हाँ? कथी कर? हाँ? तू बेसी खराब खबर। करबै, की समझ के रखलियै? हाँ? हमरा हाँ, करबै, हाँ? उझला देबै। उझला देबै। अलिया हमरा से झगड़ा करै ला, हाँ? हे, हे, नीक बात समझाबै छै तऽ झगड़ा करै ला आबै छै। है, है, की कथी करै छौ? बोलबै कथी करै छौ? है, है, ई सनक दो, ई सनक अगर दो, बे- ई सनक दो, गई, ई सनक गई, दो। गई, कौन है? बाप रे, बाप बाप रे, बाप रे। अरे हम पिछड़ा दे। तोरा सबके ई हिम्मत आ हमरा सोझा में सर के बदनाम करबी? आब नहीं बेटा के कहै ए, छै। एने सुनू, एहन पुतोह से यार पुतोह से सुनू ना, एहन पुतोह से बिना पुतोहुए के रहू। हाय। घर में काला राख के नहीं रखू। चौराहे के देखा ना हाँ उधर जा। तू उधरने में फायदा छै हमरा, उधर जा। कथी ला बियाह कर लिए रे बेटा के? बड़ पछताइ छी। बकलेल बेटा के कहलियै कि नीक कनिया कऽ देबै तऽ नीक जकाँ सम्हारि कऽ रखतै, हम की जाने गेलियै। कोई बात नहीं काका, ई एगो से छोड़ के दोसर से करतै ना। हाँ। कथो एकरा राहत नहीं तऽ कथो चैन से ई नहीं जीतै, एहन से के छोड़ के जेतै। हमर बेटा कतऽ छै? अहाँके बेटा के हम नहीं देखलू यऽ। कनि चलऽ तऽ ओकरा कहबै सबटा बात। दाल मुत दे, दाल मुता दिए। पता नहीं सरवा खा दिए। रे रे बाबू कतऽ गेल छै रे? कतऽ गेल? बाबू दाल मुत आ तुतुले देलियै, तुतुले। सातो कुरकुरे खाइ छै आ ओहिठाम ग्रुप वाला तोरा बहु संगे मुरमुरे कऽ रहल छौ। आँय मुरमुरे कऽ रहल छौ। रे रे बहु पर किया नहि- मुरमुरा खाइ है, कर भूजा खाइ है, जाइ छी हमहूँ खेबै भूजा। रे भूजा भूजा नहि खाइ छौ। तोरा कनिया के भरि पजा कऽ ग्रुप वाला पकड़ने छलौ हे, भरि पजा कऽ पकड़ने छलौ। हम जे कहलियै तऽ हमरो बड्ड मारि मारलक, बुझलियै? नहीं बाबू, भाई पाजा के नहीं होते पकड़ने, हमरा कन्या के गोर दबाबत हेतै जेना हम दबाबै छियै। जखन बेटे पकड़ले साल भऽ गेल। रे रे की कहै छै रे? बहु यदि उधरि जेतौ ना, उधरि जेतौ तऽ इज्जत प्रतिष्ठा चलि जेतौ आ फेर बहु नहि भेटतौ। हाँ? केहन बात करता? हमर चल। बहु हमरा से बहुत प्यार कोले है, कर एना को के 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 प्यार कोले है। भागऽ के प्लानिंग कऽ लेने छौ। हाँ कहीं भागि जेतौ तऽ दिक्कत भऽ जेतौ बौआ, फेर बहुके नहि भेटतौ। नहीं बाबू, हमरा छोड़ के हमर घर वाली नहीं भागते, हम जाने छियै। अरे बाप रे, केना समझबियै एकरा? चल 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 देखी। हेलो। हाँ हेलो। कहाँ हैं सर आप? कहाँ रहेंगे, यही गांव में है ना। सुनिए ना, हम पूरा कपड़ा उपड़ा सब पैक कर लिए, सब चीज ले लिए, ठीक है? अच्छा। आप जल्दी आइए, हम निकलेंगे। ठीक है ठीक है, ठीक है। हमारे है, जल्दी कपड़ा सब पैक करके रखो। हो गया, जल्दी आइए। कहै नहि छै एकरा सबके इएह सेहनता लागे, चलि किया नहि जाइ छै, दोसर से किया नहि कऽ लै छै, उठै किया नहि जाइ छै। आब देखैत रह, आब देखैत रह रे बुढ़ांगरा। कहाँ गई? केना उठै छी? कहाँ गई विपत्ति दही गई? बाप रे बाप, क्या कहे, आपके चक्कर में हम क्षेत्रे में थे। हाँ। हम कहीं गए नहीं। देखिए सर, हमको एक चीज से नाराज हो गए हैं। क्या? हमको विपत्ति देवी नहीं कहिए। क्या हम कहें? डार्लिंग कहिए ना। अच्छा डार्लिंग, जानू बेबी सोना। चलो अब हमेशा हमेशा के लिए दोनों इस घर आदमी को टाटा बाय बाय कर देते हैं। हाँ, सात समुंदर पार चले जाते हैं, वहीं पर छोटा सा होगा संसार मेरा, मिलके सहेंगे सुख दुख सभी। चलो दोनों आदमी भाग करके मंदिर में शादी कर लेंगे, हंसी खुशी से जिंदगी अपना बिताएंगे। अपना छोटा सा परिवार। हाँ। खुशी परिवार। चलिए। कतऽ छौ? एहिठाम तऽ छलै। घरे में हेतै, तू झूठ मूठ के कहता कि कतौ भागि गेलै। देखी ना, देखी ना, घरे में तऽ नहि छौ दुनूटा। दुनू एम्हर हेतै। हैयै कतऽ गेलियै? सब बुझाइया। बाबू, हमरा मिललो रे? नहीं, दुनू घर में से एकोटा घर में नहीं है। रे सरवा, हमरा लगैया जुलुम भऽ गेलो, जुलुम भऽ गेलो रे। रे कहै छलो हम उधरि जायब, हम बदलियै तऽ ओहि दुआरे हमरा मारलक। लगैया तोहर बहु तोरा हाथ से निकलि गेलो रे, उधरि गेलो रे। नहीं नहीं, तू झूठ बोलै छै। झूठ बजै छै, झूठ बजै छियै। हमरा छोड़ के नहीं जा सके, हमरा से बहुत प्यार करे है। ले ना सकर घंटी, ले ना, प्यार करै छौ, प्यार करै छौ। पैसे नाक कान कटा देलकौ, नाक कान। कहै छलै रे बौआ, बहु के सम्हारि कऽ राख, बहु के एते अथी नहि कर। मौगी अथी करै छै। की भेल काका, की भेल? एकरा किया मारै छियै? कनिया के नहि देखै छियै घरमे, ओ बैंक वाला संगे जे छै ना। देखबै की, देखबै की वएह बैंक वाला ग्रुप वाला सर के साथ अहाँके पुतोह फरार भऽ गेल बाइक ताइक लऽ कऽ। ए बाबू, एक पैरिया पर भागल भागल गेल, कहलक कि जे चल। ले ले सकर घर। बाबू गे बाबू। जकरा कहबै से लतिएतै। ए, कानने आब कथी हेतौ हैं? कहलकै कहावत नहि छै पश्चात होत का चिड़िया चुंगै खेत हैं? बहू के दिल हेरै छला। आब हमरा बहू हमरा लग नहि एतै। बौआ। एतै। अच्छा। बाबूजी। अच्छा, शान्त रहू। गै माय, गै माय, नीक नीक अहाँके खोजि कऽ करि देत, समझलियै? बाबू। बाबू कतऽ? लऽ जाउ काका, घर लऽ बाबू जाउ। करिया, बाबू करिया। एकटा बेटा देलक 100 साल बकनेर बेटा देलक, जकरा बुते बहु नहि सम्हरै छै, बहु नहि सम्हारलै। अच्छा काका, सदमा लगल है, लऽ जाउ एकरा आरामसँ घरमे बुझा समझा दियौ। आब तऽ ओ जाय वाली भागे वाली रे भागि गेलै, आब बेटाके सम्हालू। गे, आब एकरा बहु हेतै, जकरा बुते एकटा बहु नहि भेलै सम्हारल, तऽ दोसर बहु कऽ देबै तऽ से काका, सम्हारतै? ई नहि सम्हारे रे, एते प्यार दुलार तऽ दै रे ओ, अथी रे, दोष रे ओकरामे, गलती रे ओकरामे, खोट रे ओकरामे। अरे ओकरा अहाँके मे बेटामे कथी थोड़ी रहतै? खोट रे। ई जे ध्यान देने रहितै तकर बहु भेटतै रे। चल, चल, घर में चल, घर में, घर में चल, घर में चल, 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 चल घर में। आब कानैया जे बहु भागि गेल, बहु भागि गेल। अहाँ सब कथी देखै छियै? अहाँ सब कथी देखै छियै दर्शक बन्धु? आइ काल्हि हँ, पहिने एकटा जमाना छलैए जे 50,000 लोनके लेल 6-6 महीना बैंकमे लोक चप्पल घीचै छलै। आब घरे घरे ग्रुप आबि गेलैए, ओहो बैंके छै। आ बैंकवला सब पहिने तऽ बड़ चिकन छलैए, आब ओकर सबके छिच्छा खराब भऽ गेलैए। नीक जनानीके देखै छै तऽ लटर पटर करै छै, फँसा लै छै आ ओकरा लऽ कऽ फरार भऽ जाइ छै, आ ओहिसँ पूरा गामके इज्जत प्रतिष्ठा जाइ छै। तऽ एकटा चीज कहऽ चाहै छी जे हमर पुतोहु केलकै से अहाँ सबके घरमे नहि हुए, आ नहि तऽ गामके इज्जत प्रतिष्ठा जेबो करत आ अहाँके इज्जत प्रतिष्ठा सेहो चलि जाय। एहि दुआरे एकदम सतर्क रही। ग्रुप लोन लिअ ताहिके लेल कोनो बात नहि छै, लेकिन बेसी लटापटीमे रहब तऽ जिन्दगी बर्बाद भऽ जायत। हँ, जिन्दगी बर्बाद भऽ जायत। जेना हमरा पुतोहुके, हमरा बेटाके जिन्दगी बर्बाद भेलै, तहिना अहूँ सबके जिन्दगी बर्बाद भऽ जायत।